छै ने। हेलो भैया कनी साउंड अहाँ साथ दियौ। हेलो हाँ जी। हाँ यौ बौआ, लेकिन कतबो अहाँके पार्टी भऽ जायत ने, हमरा पार्टी से कखनो नहि जीतत, किया तऽ ओनाहितो जनसंख्यो में अहाँके पार्टी कम भऽ गेल अछि, हमर पार्टी जनसंख्यो में जाइते। अहाँके 50 के जगह 100% भेट जायत ने तो अहाँके पाछे में भेटत। ए देखै छियै बराबरी पर छै से अहाँ देख रहल छियै तऽ कोइ भैया से तो देखाइते अपन भैया सब भैया तो देखियो बैठल। आया देखियो बराबरी पर छै ने दुनू आदमी के। हम देखै छी कते थपड़ी बजे अहाँ तरफ से, कते थपड़ी बजे हमरा तरफ। हमरा तरफ तऽ बजले बजल छै, कोई वाला कोनो बाते नहि छै। एक बार देखा दियौ अपने सब सब कियो देखियो। हां कनी देखा दियौ तऽ हम सब मर्दाना वाला थपड़ी फेर से। देखलियै देखबा वाला सुनबा वाला दोनों वाला छलियै। देखे लायके नहीं छै। देखे छियै जे बाबा सब बजलखिन आ हुनका पार्टी के मतलब जतेक भी ठीके छै नवयुवक सब छथि। बाबा में कम शक्ति नहीं बुझियौ, बाबा में शक्ति कम नहीं बुझियौ। वएह तऽ कहलहुँ बाबा बजेलक, अहाँके नवयुवक कोई नहीं बजेलक। हल छै हल। ये छोटकी भौजी की हो बौआ कहियो लगबो जोगार आब नहीं रहतै विजेंद्र कुमार। की हो गेलियौ? नहीं जानी हमरा ई की भऽ गेल। एखने तऽ कते नीक बात करै छलहुँ आ कहै छै नहीं जानी हमरा की भऽ गेलै, की भऽ गेल से अहाँके पतो नहीं है। अहाँ जोरदार थपड़ी के संग सबगोटा। की कहलियै अहाँ? अहाँ बहिन से हमरा लव भऽ गेलै। देखियौ ई लव के माने अहाँ पहिले बुझै छियै? प्रेम होइ छै प्रेम। कहने छै जे मुँह ने कान आ बीच में दोकान, सएह बड़ी करे ले चलि आयल छै। हमरा ओहि में अहाँ कहियो अथी रे भाई। आइयो हमरा मुँह कान नहि छै, कनी कहि दियौ तऽ सब। कहाँ यौ कतौ नहि ओनाहिते। मनुख बिना मुँह कान के होइ छै। चलू मुँह कान नहि, लेकिन एगो मुँह कान होइ छै दोसर तरह के ना, अहाँके नहि ने ओ वाला मुँह कान यऽ। अच्छा लेकिन तकर बादो अहाँके बहिन से लव भऽ गेलै। तकर बादो भऽ गेल अछि ने, तऽ हम अहाँके कहै छी सुनि लिअ। यौ छोटका बौआ। आह भौजी भौजी। हाँ कनी और से किछु कहबै से कहबै, कनी एक बेर फेर से छोटका बौआ कहि दियौ। यौ छोटका बौआ। एक सेकेंड हमरा तऽ कहिए देबै, कनी एक बेर हिनको सबके कहि दियौ छोटका बौआ। ओ सब हमरा नहि ने कहलखिन से हम हुनका सबके कहि देबै। कथी छै प्रसादी जे सबके बाँटि दियौ। कनी अइबै ओ बौआ लेल कहलियै तऽ कनी इम्हरो कहि दियौ। अच्छा यौ छोटका बौआ बड़ छी बेकार, एना नहि लागत। केना लगतै तऽ से हम की जानै ले गेलियै? अहाँ कहियौ। अहाँक जोगार अच्छा आ सौंसे गाम में ओहो ईसर भऽ गेलैया। और की भऽ गेलै? आ सौंसे गाम में, गामे के बात की करै छी, पूरे जिला पूरे इंडिया में सौंसे सर भऽ गेलै। पूरा विश्व में कहियो न तैयो तखनो वएह बात हेतै जे और अही के फेसबुक पर डालने छलियै, ताते के बावजूदो अहाँ ई बात करै। चलू चलू। आ सौंसे गाम में ईसर भऽ गेलैया। अहाँ बहिन के नाम पर विजय कांत चौधरी प्रखंड अध्यक्ष की अहाँके हुनका दान तरफ बोलल से अहाँ एक जे रुपया छियै भेटल। तखन से। चलू हमरा बहिन सुनै छियै? कहियो ना सबटा आ सुनै। यदि नहि सुनै छियै तऽ नीकसँ एम्हर कान कान कहि दियै। पूरा हम दुनू कान अही तरफ के नहि नहि। नहि, हमरा बुझाय अहाँके ई वाला कान कनि कमजोर यऽ। नहि नहि, हमर पूरा कान अखन टनाटन है। अच्छा, तऽ पूरे रखना रहो हमर ध्यान, आ ताहिके बादो हमरा ई बात नहि कहब अहाँ। अच्छा। सुनै छियै? कहियौ ने। हमरा बहिन। की कहलियै? नहि सुनलियै अहाँके, एहि दुआरे कहने छलहुँ, अहाँके ओ वाला कान कमजोर यऽ। हमरा अहाँ एहि की साइड पर। कहलियै? अहाँ बहिन के बियाह हो? हँ, अच्छा। भाई साहब, फेर तऽ फेर से बियाह नहि भऽ सकै छै की? फेर से बियाह करा दियौ। फेर से केना हेतै? टांग हाथ तोड़ि कऽ, हाथ टांग हाथ तोड़ि कऽ धरा देब, हॉस्पिटल में जाकऽ बैठा देब। हम बता दिअ केना के फेर से बियाह हो सकै छै। केना के? भाई साहब, अहाँ सब कहियौ, हम बता दिअ केना के फेर से बियाह हो सकै छै।